अखन तऽ की भऽ गेल छै कि कॉम्पिटिशनके दुनिया भऽ गेल छै। सबके ई भऽ गेल छै कि हमरा तऽ बस पास करऽके छै, छै कि नहि? तऽ अभी नैतिक शिक्षा जे एतै तऽ स्टूडेंट्सके मतलब ई हेतै कि संस्कारके, नैतिकताके ग्रोथ हेतै ओकर सबमे। तऽ ओ मतलब अखन जे एजुकेशनो सिस्टमके तऽ कनि ओ देखऽ पड़लै। हँ, होल सिस्टममे ई ठीक कहलियै कि बड़ा कम्पिटिटिव वर्ल्ड भऽ गेलै। तऽ संसारमे कम्पिटिटिव वर्ल्ड छै तऽ हमरा अहाँके से शिक्षा प्रणाली छै, ओहिमे बदलाव आवश्यक छै कि केना कम्पिटिटिव वर्ल्डमे हमरा सबके नहि जायके छै, क्वालिटी इम्प्रूव करऽके छै। क्वालिटी इम्प्रूव, बच्चाके धकेल दै छी कि डॉक्टर बनू कि इंजीनियर बनू कि सी ए बनू, फलाना बनू, धकलऽके नहि छै, ओकर रुचिके बात छै। तऽ एहि ढङ्गसँ शिक्षा प्रणाली होइ कि ओकर रुचिके पहिचान करै आ ओहि अनुसार बच्चा आगू बढ़ै। तऽ तैँ ई बहुत बेसी कम्पिटिटिव वर्ल्ड जे भए जाइ छै तऽ बच्चाके जे क्वालिटीके हत्या भए जाइ छै। बहुत रास ठाम देखबै, अपनो सब ओहिठाम धीरे धीरे बढ़ि रहल छै। अहाँ ठीक कहलहुँ, एहिठाम लगमे देखै छियै भारतमे तऽ 7 क्लास 8 क्लासके बच्चाके सपना देखायल जाइ छै कि आइ I T पढ़ऽके छै। तखनेसँ ओ पत्राचार कोर्समे, फलाना कोर्समे, आब कम्पटिशन लड़ैत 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 आ तखन आइ I T पहुँचलै, नहि पहुँचलै, फ्रस्ट्रेशनमे अबै छै, कते रास दुर्घटना भए जाइ छै। तऽ बहुत बेसी कम्पटिशनमे नहि लऽ जाके छै। शिक्षा प्रणालीमे अहू दुआरे सुधार आवश्यकता छै, इजी प्रोसेस होइ, जकरामे जे क्वालिटी छै। डॉक्टर बनऽके क्वालिटी छै तऽ डॉक्टर बनतै आ इंजीनियर बनऽके क्वालिटी छै, इंजीनियर इजीसँ बनबियौ। एहन शिक्षा प्रणाली आनी कि जकरामे जे क्वालिटी छै तकरा चाही। दोसर बात की छै तऽ अपना सबके देशमे जे केहन मैन पावर चाही तकरो स्टडी बढ़िआँ जकाँ नहि भेल छै। ह्यूमन रिसोर्स केहन चाही, स्टडी नहि भऽ रहल छै, जखन कि होल डेवलपमेन्ट ह्यूमन रिसोर्सपर आधारित छै। केहन जनशक्ति अहाँके चाही, केहन मानव शक्ति चाही, तऽ तकर पहिने स्टडी होबक चाही, ओकर कते डिमांड छै, कते सप्लाई छै, कोन कोन प्रकारके चाही। आ तखन स्टडी भऽ कऽ जे एजुकेशन सिस्टम ओहि अनुसार जे आगू बढ़ै छै। तऽ ओ जे कहलियै ने, कम्पटिशन, अनावश्यक कम्पटिशन नहि होबक चाही, स्वस्थ कम्पटिशन तऽ हेतै, रहक चाही। एकटा पक्ष ई छै। दोसर पक्ष की छै तऽ जँ कम्पटिशने होइ तऽ नैतिकतामे कम्पटिशन होइ ने, के कतेक नैतिक छी, ओकरा बेसी नम्बर अबै जे बेसी नैतिकवान छै। तऽ यदि नैतिक नागरिक जे हमसब उत्पादन कऽ सकी तऽ चारू देश अथवा सम्पूर्ण नेपालेके अवस्था अथवा भारतके अवस्था, जे सब सुनै छै सब ठामके लेल ई बात छै, एकटा नया वातावरण क्रिएट भऽ सकै छै।